ॐ यज्ञोपवीतं परमं परेदं प्रजापते चत्रयं परस्ताय समग्रं प्रतिमन्दसद्रं यज्ञोपवीतं बलमस्तु तेज यज्ञोपवीते बृहस्पतिदेवते। ॐ शाङ्गुशायुध सवाहन सपरिवार भगवते श्री शाम्ब सदा शिवाय नमः। लगा दिया गाना चल रहा है। आदमी 84 लाख योनि में जन्म घूमि कऽ जहन ओकर सबटा पाप कटित भऽ जाइ छै तहन ओकरा जे छै से मनुष्य योनि प्राप्त होइ छै। मनुष्य योनि में पहिले जे छै से शूद्र में जन्म हेतै, तहन वैश्य में हेतै, तहन क्षत्रिय में हेतै, तहन ब्राह्मण कुल में जन्म हेतै। आ तहन जे फेर ओ अगर सत्कर्म नहि केलकै तऽ फेर ओकरा जे छै से ओहिना मरलाके बादमे फेर पहिले नर्क भोगतै। नर्क भोगलाके बादमे जब ओ खतम भऽ गेलै तकर बादमे फेर ओकरा जे छै से 84 लाख योनिमे जते कीड़ा मकोड़ा छै सबमे हेतै, गाछ वृक्षमे हेतै, तहन पशु पक्षीमे हेतै। तकर बादमे जे सब ओहिमे से जे कनि पुण्य बचल, किया तऽ पुण्यो लोक करै छै, जे बड़ पाप करै छै सेहो कनि पुण्य करै छै, ओ जे पुण्य बचल रहै छै तऽ फेर जन्म हेतै। 84 लाख योनि गेलाके बाद 84 लाख योनिमे घुमलाके बाद जहन पूरा कटि जेतै। बाप रे बाप। आ बच्चा जहन पेटमे रहै छै तहन भगवान से खाली प्रार्थना 6 महीनाके बाद प्रार्थना करऽ लगै छै। जहन 3 महीना तक प्रार्थना करै छै तहन ओकरा भगवान निकालै छै। ओकरा 100 जन्मके बाद पता रहै छै की हम केने छियै नहि केने छियै। तऽ हाथ जोड़ि कऽ ओकरा जे छै जेना कुण्डल रहै छै ने तेना बच्चा रहै छै पेटमे, कुण्डल जकाँ जेना एना, आ ओकर हाथ एना रहै छै आ प्रार्थना करै छै। 6 महीनाके बाद ओकरा ज्ञान भऽ जाइ छै। होइ छै हमरा निकालू एतऽसँ तऽ हम जे छै अहीँके खाली पूजा करब। आब जे हमर जन्म भेलै से किए पाबल, आब हम एहन कर्म नहि करब कि फेर हमरा गर्भमे आबऽ पड़त। लेकिन जखने ओ बच्चा निकलै छै ओकर जे छै ने से माया ओते विमोहित भए जाइ छै, तऽ ओ जे छै सबटा बुद्धि ओकर भ्रष्ट, जखने मुँह अबै छै तऽ भ्रष्ट भए जाइ छै, तऽ बड़ी जोरसँ कनै छै जे हम की सोचने छलहुँ की भऽ गेल, सबटा खतम भए जाइ छै। अहू जन्ममे लऽ कऽ नहि करता तऽ हल्ला करता तऽ की हेतै? प्रायुखं जमदग्नेः पश्यतायुखं वाचते वेशतायुखं तन्नो अस्तु प्रायुखं। ॐ तिलकस्य महत्पुण्यं पवित्रं पापनाशनम् आपदाहरते नित्यं लक्ष्मी वसतु सर्वदा गन्धद्वारां दुराधर्षां नित्यपुष्टां करिष्ये ईश्वरीं सर्वभूतानां तामेहो भक्ष्ये श्रियं निर्मले नमो शाम्ब सदा शिवाय नमः। अक्षत ॐ अक्षताश्च सुरश्रेष्ठा कुङ्कुमाता सुशोभिता अक्षताश्च अक्षताश्च चितो देवा अतः शान्ते प्रयच्छमे निर्वाक्षतमं शाम्ब सदा शिवाय नमः। नमो बिल्मिने च कावचिने च नमो बल्मिने च वरुथिने च नमः श्रुताय च श्रुतसेनाय च नमो दुर्गाय। ॐ त्रिलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रिधायुधं त्रिजन्मपापसंहारं बिल्वपत्रं शिवार्पणं काशीवासिनिवासिनं कालभैरवपूजनं कोटिकन्या महादानं बिल्वपत्रं शिवार्पणम् अमृतोद्भव श्रीवृक्ष शङ्करस्य सदा प्रिया तत्ते शम्भो प्रयच्छामि बिल्वपत्रं सुरेश्वर। ॐ माल्यादेन सुगन्धेन मालत्यादेन वै प्रभो मया हृतानि पुष्पाणि पूजाकं प्रतिगृह्यताम्। इदं पुष्पमाल्यं साम्ब सदाशिवाय नमः। भगवते परमावर्गतये मानवदुर्वे वदन्ति सहस्रेण सतेन च। यजामहे सुगन्धिं पशुपतनाम उर्वारुकमिव बन्धनामृत्युर्मुक्षीयमामृतात्। धूपमाग्रापयामि प्रदीपं दर्शयामि ब्रह्मा हस्तो प्रक्षालयामि। हरि ओम ब्रह्मा हस्तो प्रक्षालयेत। अरुणाभिजासीनन्दाक्षपुंसरिष्णोभ्योः स्वर्णाभ्यां भूरिशालोकान् आगमयन्नाद्रप्रजयवादेवासन्तोषासीराजदेववासुदेव समर्पयामि। ब्रह्मा सदाशां शिवाय नमः। सदाशां शिवाय नमः। ॐ हरः अपानाय स्वाहा अपानाय स्वाहा व्यानाय स्वाहा समानाय स्वाहा। ॐ मध्ये मध्ये पानीयमुद्रापोषं जलं समर्पयामि। जलसव्यो निर्वाचनीयम्। ॐ शं सदाशिवाय नमः। ॐ इदं फलं मया देव स्थापितं पुरस्तव तेन मे शतावापि भवेत् जन्मनि जन्मनि। इदं श्रीफलम्। ॐ साम्ब सदाशिवाय नमः। कृष्णेन रजसा वर्तमानो निवेशयानामिरङ्गैकालयेन सवितारकेण देवो जातिनारायणस्य। इदं चतुर्फलम्। ॐ शाम्ब सदाशिवाय नमः। दक्षिणाद्रव्यम् भूतस्य जातः पतिरेक आसीद सदाभारपृथिवीभ्यामुदैमां कसय्य देवाः विकाभिदेवा। हस्ते पुष्पं आदाय ॐ सौराष्ट्रे सोमनाथं च श्रीशैले मल्लिकार्जुनम् उज्जयिन्यां महाकालमोङ्कारममलेश्वरं परल्यां वैद्यनाथं च टाकिन्यां भीमशङ्करं सेतुबन्धे तु रामेशं नागेशं दारुकावने वाराणस्यां तु विश्वेशं त्र्यम्बकं गौतमीतटे हिमालये तु केदारं घुष्मेशं तु शिवालये। एतानि ज्योतिर्लिङ्गानि सायं प्रातः पठे नरः सप्तजन्मकृतं पापं यस्मरेण विनश्यति। प्रथमस्तु महादेव द्वितीयस्तु महेश्वर तृतीयं शङ्करो गण चतुर्थो वृषभध्वज पञ्चमं कृतवाकाष्ठ षष्ठकामाङ्गनाशनं सप्तमं देवदेवेश श्रीकण्ठश्चाष्टिममृत। नवमो ईश्वरो देव दशमः पार्वतीपते रुद्र एकादशश्चैव द्वादशे शिव उच्यते। द्वादशे तानि नामानि या पठे शिवसन्निधौ स्त्रीबालघातकस्यैव सुरापो विकलेपते मुच्यते सर्वपापेभ्यो रुद्रलोकं स गच्छति। गङ्गातरङ्गरमणीय जटाकलापं गौरे निरन्तरविभो श्रितवामवारनारायण प्रियमदकमदापारं वाराणसे पुरपते मदविश्वनाथम्। जय जय करुणाघे श्री महादेव शंभो नमः पार्वती पते हर हर महादेव शंभो। ओम चंद्रमा मनसो ओम चंद्रादित्यो च धरणी विद्युदग्निस्तथैव च त्वमेव सर्वज्योतिर्जयादित्यं प्रतिगृह्यतामिदमादित्यं ॐ शाम्ब सदा शिवाय नमः। हरि ओम इदगं हरे भजननांगे असुरसवीरगं सर्वगणगं सतये आत्मसाने प्रजासाने पादुसाने लोकसान्नवरसाने अगे प्रजां बाहुलां करतां पयोरेतो अवासुधाता कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भजगेन्द्रारं सदावसनं हृदयारविन्दे भवानी सहितं नमामि। त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव त्वमेव नित्या त्वमेव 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 सर्वं मम देव देव। इमात्मन्यं ॐ शाम्ब सदा शिवाय नमः। पुन्नरगजातिकरवीरनसालपुष्पे बिल्वप्रबालतुलसी दलमञ्जरेभिः त्वां पूजयामि शिवशङ्कर मे प्रसीद। नानासुगन्धपुष्पाणि यथा कालोद्भवानि च पुष्पाञ्जलिर्मया दत्तं गृहाण परमेश्वर। ॐ ईशमन्त्रपुष्पाञ्जलिः साङ्गसायुध सवाहन सपरिवार भगवते श्री शाम्ब सदा शिवाय नमः। ॐ नर्मदेश्वराय नमः। ओम नमः पार्वती पतये महादेव शिव।